आजुक बाइबिल अध्ययन कार्यक्रममे भाग लेबाक लेल हम एक बेर आओर अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। आरम्भमे एहि अध्यायमे प्रार्थनाक ऊपर दू ठाम बड्ड महत्वपूर्ण दृष्टान्तक दर्शायल गेल, मुदा एहि तरहक प्रार्थनाक विषयमे मात्र डॉक्टर लूक बतौने छथि। ई एकटा विशेषता एहि अध्यायक अछि। प्रभु यीशु मसीह एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि जे अहाँ प्रार्थनाक माध्यमसँ पिताक राजक बढ़ोतरी कऽ सकलहुँ हेँ। आ एहि अध्यायक समापन फरीसी लोकक वैचारिक, बिना कहियो वैचारिक झगड़ा झंझटसँ होइत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह फरीसी लोकक बुझाबैत छथि कि अहाँ सब जे प्रार्थना करैत छी ओ सब प्रार्थना करैके ढंग नीक नहि अछि। सोझ गप भेल कि प्रभु यीशु मसीह धर्मशास्त्रीके, फरीसीके, सदुकीके ई बातक शिक्षा देबाक इच्छा राखैत छथि कि हुनका सबके बता दियनि जे नीक प्रार्थना बा सही रूपे प्रार्थना पितासँ कोन तरह करबाक चाही। प्रार्थनाके विषयमे प्रभु यीशु मसीह एहिठाम बाजि रहल छथि। एक रोज कतौ यीशु प्रार्थना कऽ रहल छलाह। जहन ओ प्रार्थना कऽ चुकलथि तहन हुनक एकटा शिष्य हुनकासँ कहलनि, हे प्रभु, जेना यूहन्ना अपन लोकके प्रार्थनाके विषयमे सिखाबैत रहथि, ओही तरह प्रभु हमरो अहाँ सिखाबियौक। प्रभु यीशु सभक कहलनि, जहन अहाँ प्रार्थना करब तऽ कहब, हे पिता, अहाँक नाम पवित्र मानल जाय, अहाँक राज्य आबैक। हमरा दिन भरक रोटी आहार हमरा देल करू। हमर पापक अहाँ क्षमा करब, किएक तऽ हम अपनो अपराधिक पापक क्षमा करैत छी। हमरा परीक्षामे नहि डालब, किएक तऽ राज्य, पराक्रम और महिमा सब दिन अहींके अछि। प्रभु यीशु मसीह एकटा प्रार्थनाक विषयमे बतौने छथि कि हमरा सब कोनाक पितासँ प्रार्थना करी। प्रभु यीशु मसीह एहिठाम मनुख जातिक एहि बातक आज्ञा दऽ रहल छथि कि हमरा सब पिताक एना कहियो परमेश्वर के अपन पिता बाजि सकलहुँ हेँ, पिता के अपन पिता बाजि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीह मनुख जातिक सम्बन्ध परमेश्वर पितासँ बड्ड गहीर बनेबाक इच्छा राखैत छथि। तैँ एहि सुसमाचारमे प्रार्थनाक महत्वक विषयमे बतायल गेल छैक। एक गोटे कहलनि कि यौ अहाँ तऽ जेना प्रार्थना करैत छी, लागैए कि प्रभु अहाँक सन्मुखेमे ठाढ़ छथि, किएक तऽ अहाँ गपशप करैत छी, हे प्रभु हमर ई काज करू, हमर श्रोता भाय बहिनीक ई काज कऽ दियौक, ई कोना भऽ सकैछ? तहन हुनका हम कहलियनि कि पवित्र शास्त्रमे लिखल गेल छैक कि अपन प्रभुके अपना सन्मुखमे बुझि कऽ प्रार्थना करू, तहने अहाँके काज होइत, आ जँ एहि तरहक विश्वास अहाँके नहि अछि तहन ओहि तरहक विश्वास प्रार्थना जँ नहि अछि तऽ अहाँके कोनो फायदा नहि होइत। अर्थात विश्वासक प्रार्थनाक आवश्यकता अछि। आजुक कलीसियाक एहि तरहक प्रार्थनाक सिखनाइ बड्ड जरूरी अछि, किएक तऽ कलीसियाके लोक एहि तरहक प्रार्थनाक सिखनाइ बिसरा देने छथि। प्रार्थनाक एकटा अलग तरहक दृष्टान्त एहिठाम बतायल गेल छैक। प्रार्थनामे उत्तेजना शब्दक सेहो एहिठाम प्रयोग कयल गेल छैक। तहन यीशु हुनकासँ कहलनि, अहाँमे सँ एहन के मनुख छथि जिनका एक मित्र होइन आ ओ अर्धरात्रिमे आबि कऽ कहैक जे हमरा घरमे किछु लोक आयल अछि, हमरा अहाँ 3टा रोटी दिअ, किएक तऽ हमरा लग एकोटा रोटी नहि अछि आ हमरा एहिठाम रातिमे लोग आयल छथि, हुनका हम की खुएबनि तकरा लेल हमरा अहाँ दियौक। किएक तऽ हमरा लोकनि जहन अपन मितक लग जा रहल छी मांगैके लेल कि हमरा घरमे आयल छथि लोग, हुनका लेल अहाँ दियौ, तहन अहाँके मनमे शक रहत कि ओ देत कि नहि देता। जँ अहाँ प्रार्थना कऽ कऽ जेबै तऽ एहि तरहक शंका अहाँके जिंदगीमे नहि रहत। ओ मित्र अहाँसँ उत्तर देत जे हमरा लग किछु नहि अछि, हमरा दुख नहि दिअ, हमर धियापुता हमरा लग अछि, हम उठि कऽ नहि दऽ सकैत छी। एहिठाम देखियौ प्रार्थनाक उत्तरक प्रतिरूपमे ई बातक प्रभु एहिठाम बता रहल छथि कि यहू तरहके दोस्त आ मित एहि संसारमे अछि जे हुनका लग चीज वस्तु रहलाक बादो कहत कि हमरा लग अछि, मुदा हम उठि कऽ हम अहाँके नहि दऽ सकैत छी। आजुक सन्दर्भमे एहि तरहक दृष्टान्त बड कारगर अछि बा भऽ सकैछ, कारणे हमरा लोकनि जहन गाम पर रहैत छी, शहरमे रहैत छी, नगरमे रहैत छी, कस्बामे रहैत छी, तऽ एहि बातक अनुभूति अहूँके भेल होइत। हमर मित्रवर, एहि संसारमे रहैत कालमे दुःखक कालमे के अहाँके मदद करैत छथि? अहाँके धियापुता, अहाँके माय बाबू, अहाँके भाय बन्धु के अहाँके संगे छथि? एहि बातक ऊपर अहाँ कनिक विचार कऽ के देखियौक। यीशु कहलनि, मुदा धन्य ओ सब लोक छथि जे परमेश्वरक वचनक श्रवण करैत छथि आ तकरा मानैत छथि। आगू बढ़ि कऽ प्रभु यीशु एहिठाम बता रहल छथिन कि हमरा सभक मजगूतीके साथ परमेश्वरक संगे संगति बनेबाक जरूरत अछि। हमरा सब कहियो कहियो एहि बातक बिसरा दैत छी। यीशु एकटा गूंगी आत्माक निकालैत छलाह। जहन दुष्ट आत्मा निकलि गेलाह तहन गूंग बाजऽ लागलिक। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। आब देखियौ किएक बतायल गेलै। किएक तऽ ओ जानैत रहथिन कि हम पितासँ प्रार्थना करैत छी आ जे किछु हम प्रार्थनामे पितासँ मांगबै ओ हमरा लेल पिता कऽ देथिन। तैं प्रभु यीशु मसीह एहि दृष्टान्तक एहिठाम देखा रहल छथि। लोकक एहि बातक देख कऽ अचंभा भेलनि। आवश्यक बात अछि, मानि लियौ जे केओ परमेश्वरक काज कहियो नहि देखने छथिन, ओ यदि अपना जिंदगी में पहिल बेर परमेश्वरक एहि तरहक काजक देखथिन तऽ जरूर हुनका अचंभा भऽ जेतनि। ई बात कोनो अनर्थकारी नहि अछि वा कोनो ई नहि कहबै जे खराब बात अछि। मुदा ओहिमे सँ किछु लोक कहलनि, ई तऽ बाल-जबूत नामक दुष्ट आत्माक प्रधानक सहायतासँ दुष्ट आत्माकेँ निकालैत छथि। हमर भाय बहिन, एहू तरहक लोक एहि संसारमे अछि। लोक कहत कि नहि यौ, ई कोनो तरहक सिद्धि कयने छथिन, तैँ हिनक प्रार्थनासँ लोक ठीक भऽ जाइत अछि। एहि तरहक वाणी, एहि तरहक विचार मनुखक मोनसँ निकलैत अछि। ई कोनो पैघ वा खराब बात, मुदा ई एहि द्वारा भऽ रहल अछि किएक तऽ हुनका हृदय में परमेश्वर नहि छथिन। आब दोसर लोक सब यीशु सँ सरंगक किछु चिन्हक मांगैत छथि। एहिठाम देखियौ, एहि तरहक लोक सेहो ओहि काल में छलैक आ आजुओक संदर्भ में एहि तरहक लोक अछि। जँ अहाँ केकरो जा कऽ बतेबै कि प्रभु यीशु मसीह अहाँक उद्धारकर्ता छथि, आ मान लियौ जँ ओ स्वयं प्रार्थनामे ओतेक मजगूत जिनगी नहि बिता रहल छथिन, तऽ एहि बातक भऽ सकैछ कि नहि मानताह। कहथिन कि यौ कोनो चिन्ह देखाउ जे प्रभु यीशु मसीह छथि, तहने हम हुनका मानबनि, आ जँ अहाँ चिन्ह देखाबैमे सफल नहि होयब तहन हुनका हम किएक मानबनि। सर्वांगीण विश्वासक लेल, सर्वांगीण विश्वासक लेल, सर्वांगीण विकासक लेल, सर्वांगीण सबठाम हरखित होयबाक लेल एहि बातक बड जरूरी अछि कि प्रार्थनाक जिनगीमे अहाँ खूब मजबूत रहू। डॉक्टर लोक एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि उत्तेजनाक खोज बड जरूरी अछि। अर्थात मानि लियौ जँ अहाँ अपन जिनगीमे ठंडा पड़ि गेल छी, कोनो तरहक आशा अहाँक जिनगीमे नहि अछि, तहन प्रभु यीशु मसीहक लग आबि कऽ अहाँ अपन जिनगीमे उत्तेजना प्राप्त कऽ सकैत छी। ई बात परमेश्वरक वचन अहाँके दऽ देत। प्रभु यीशुक अन्दर ओहि तरहक लोकक प्रति विश्वास नहि रहनि जे सब विश्वास करबाक हेतु चिन्ह मांगैत छलाह। एहिठाम प्रभु एहि बातक घोषणा कऽ रहल छथि जे अविश्वासीक कारणे लोक प्रभुक राजसँ वंचित रहैत अछि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब अपन अपन अविश्वासक कारणे परमेश्वरक राजसँ वंचित भऽ जाइत छी। ई बात की नीक अछि? ई बात हम कहब कि नीक नहि अछि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि भविष्य वक्ताके लोक चिन्ह मांगैत छथि। एहि तरहक लोकक कमी प्रभु यीशु मसीहक कालमे सेहो नहि रहनि आ आजुओक कालमे सेहो नहि छनि। तहन प्रभु यीशु मसीह ओहि कालमे देही धारणाक अवस्थामे छलाह वा एना कहियो कि हुनक स्वर्गारोहण नहि भेल रहनि। प्रभु यीशु मसीह एहि बातक घोषणाक ऊपर विश्वास राखैत रहथि कि जे केओ परमेश्वरक राजक ऊपर विश्वास करैत अछि हुनक जिनगी प्रार्थनासँ परिपूरित जिनगी होयबाक चाही। तैं प्रभु यीशु मसीह स्वयं प्रार्थना कऽ कऽ एहि बातक लोक सबके सिखाबैत रहथिन। पवित्र पोथीक जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक अहाँ देखबै कि प्रभु यीशु मसीह स्वयं पितासँ प्रार्थना करैत रहथिन। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह एहि बातक सिखेबाक लेल अपना जिनगीसँ हमरा सभक लेल करैत रहथि। प्रभु कहैत छथि कि जे पिताक परीक्षा करैत छथि ओ कहियो प्रभुक भक्त नहि बनि सकताह। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि प्रभु परमेश्वरक परीक्षा लेबाक कोशिश करैत छी। स्वयंके एतेक काबिल बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी आ प्रभुक परीक्षा लेनाइ शुरू कऽ दैत छी। अहाँ कोनो तरहक तकलीफमे छी, बड़कासँ बड़का तकलीफ मानि लियौ अहाँके जिनगीमे अछि, तऽ प्रार्थना पूर्वक अहाँ प्रभुसँ मांगि सकैत छी। मुदा जहन बड़का भीड़ जर होइत रहैक तहन प्रभु यीशु मसीह कहलनि, एहि कालक लोग नीक नहि छथि। ओ चिन्ह खोजैत अछि, मुदा भविष्यवक्ता योनाके छोड़ि कऽ आ दोसर कोनो चिन्ह हुनका नहि देबल जेतनि। जेना योना निनवे नगरीक लोकक हेतु चिन्ह ठहरल छलाह, ओहि तरहे मनुखक पुत एहि युगक लोकक हेतु चिन्ह ठहरताह। एहिठाम प्रभु यीशु मसीह भविष्यवक्ता योनाक दिस इशारा करैत छथि। ओ कहैत छथि कि जे केओ योनाक ऊपर विश्वास नहि कयलथि, हुनको से लोक चिन्ह मांगैत रहथिन। ओही तरहे ओहि युगक लेल योना चिन्ह ठहरलाह आ एहि युगक लेल हम लोकक लेल चिन्ह ठहरब। दक्षिण दिशाक रानी न्यायक दिन लोकक संग उठि कऽ हुनका दोखी ठहरैथिन, किएक तऽ ओ राजा सुलेमानक ज्ञानक बातक सुनलाक हेतु धरतीक एक छोरसँ आयल छली। आब देखियौ, एहिठाम ओ छथि जे राजा सुलेमानोसँ बढ़ि कऽ छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपना विषयमे बता रहल छथि कि देखियौ, ज्ञानी पुरुष एक छोरसँ लऽ कऽ दोसर छोर धरि जा रहल छथि परमेश्वरक ज्ञान प्राप्त करबाक हेतु, मुदा अखन जे अहाँके सन्मुखमे छथि परमेश्वरक वचन, स्वयं प्रभु यीशु मसीह अपना विषयमे कहैत छथिन कि जहन हम स्वयं अहाँके सन्मुखमे छी तऽ किएक अहाँ एम्हर ओम्हर ताकि रहल छी। निनवे नगरीक लोग न्यायक दिन एहि कालक लोकक संग ठाढ़ भऽ कऽ हुनका दोखी ठहरौथिन, किएक तऽ ओ सब भविष्यवक्ता योनाक प्रचारक सुनि कऽ पापसँ मन फिरौने रहथि। आ देखियौ, एहिठाम ओ छथि जे योनोसँ बढ़ि कऽ छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि बातक विषयमे सिखाबैत छथि जे प्रार्थनाक जिनगीक लेल बड मजबूती करऽवला अछि। एहिठाम जे चिन्हक विषयमे बतायल जा रहल अछि ओ थिक जे ओ स्वयं प्रभु यीशु मसीहके जी उठलाक कारणे एहि बातक विषयमे बता रहल छथि। पुरना नियमक कालमे एहि बातक विषयमे इशारा कयल गेल छै कि प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठता। हमर भाय बहिन, हमरा सब बड कल्याणकारी युगमे जिनगी बिता रहल छी, किएक तऽ परमेश्वरक आबयके काल बड नजदीक भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके जी उठनाइ मनुख जातिक हेतु महान कल्याणकारी ईश्वरीय योजना अछि। विद्वान एकटा कहैत छथि कि प्रभु यीशु मसीहके पुनर्जी उठनाइ मनुख जातिक हेतु महान कल्याणकारी ईश्वरीय योजना अछि। मुदा एहि योजनाक माध्यमसँ परमेश्वर अपन सन्दर्भके एहिठाम अभिव्यक्ति कऽ रहल छथि। आब हमरा सब आओर एकटा दृष्टान्तक विषयमे देखब जे की अछि। ओ अछि देहिक दिया आँखि अछि। कोनो मनुख दियाके जरा कऽ तकरा लुकाबयवला स्थानमे नहि राखैत छथि, मुदा ओ तकरा दीवट पर राखैत छथि, जाहिसँ आबय जाबयवलाक इजोत भेटिक। अहाँक दैहिक दिया आँखि अछि। जँ अहाँक आँखि निर्मल अछि तऽ अहाँक सम्पूर्ण देही प्रकाशमय अछि, मुदा जँ ओ खराब अछि तऽ अहाँक सेहो अन्हार लागत। एहिठाम प्रभु यीशु मसीह दैहिक रूपेँ आत्मिक बातक बता रहल छथि, किएक तऽ हमरा सब जे संसारमे जिनगी बिता रहल छी, हमरा सभक लग एक एकटा देही अछि। हमर भाय बहिन, तहन प्रभु यीशु मसीह दैहिक विशेषतामे ठाम बखान करैत कहैत छथि कि जे केओ अपन दैहिक जिनगीक ऊपर खूब स्वच्छताक साथ ध्यान नहि दैत छथि, अर्थात ओ सावधानीक जिनगी जँ नहि बिताबैत छथि, के पिताक इजोतसँ ओ वंचित रहि जेता। ओ एहिठाम अन्हारक नहि मुदा इजोतक प्रकाश डालयवला प्रचार कऽ रहल छथिन। सम्पूर्ण देही परमेश्वरक इजोतमय भऽ जायत। अन्धकारमे अहाँ नहि रहब, किएक तऽ आब अहाँ परमेश्वरक संगे जिनगी बितौनाइ आरम्भ कऽ चुकल छी। तैँ सावधान रहब जे इजोत अहाँमे अछि ओ अन्हार नहि भऽ जाइक। जँ अहाँके सम्पूर्ण देही इजोतमे अछि तऽ तकर कोनो अंग अन्हारमे नहि रहतैक। एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक। तहन सम्पूर्ण देही एहन प्रकाशमय भऽ जायत जेहन ओहि कालमे होइत अछि जहन दिया अपन इजोतसँ अहाँके प्रकाशमान कऽ रहल छथि। एहिठाम जे दियाके विषयमे बतायल गेल अछि, पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि दिया स्वयं प्रभु यीशु मसीह छथि। ओ अहाँके दिखाबैके पिशाचमे छथि। एना कहियो कि ओ अहाँके देखाबैके इच्छा राखैत छथि कि अहाँ सीखू कि हम अहाँके इजोत छी, हम अहाँके दिया छी, अहाँ किएक अन्हारमे पड़ल रहलहुँ हँ। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी जे 6 बेर धिक्कार कयल गेल अछि। जहन यीशु एहि बातक बाजि चुकल रहथि तहन कोनो फरीसी यीशुसँ विनती कयलथि, हमरा एहिठाम भोजन करू। प्रभु यीशु कहलनि कि धर्मशास्त्रक पंडित अहूँक ऊपर हाय, एहन भारी बोझ जे मनुख लेल उठौनाइ मुश्किल अछि, अहाँ सब मनुखक ऊपर लादि देने छियैक और स्वयं अंगुरियोसँ स्पर्श नहि करैत छी। अहाँके ऊपर हाय, अहाँ ओहि नबीके कब्बर बनाबैत छी जिनका अहीँके बाप दादा भरि देने छथि। अहाँ गवाह थिकहुँ हँ और अपन बाप दादा कर्मक ऊपर सहमत थिकहुँ, किएक तऽ ओ सब मारि देलखिन और अहाँ सब कब्बर बनाबैत छी। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट करैत छथि कि जँ अहाँ परमेश्वरक राजक विषयमे बता रहल छथि तऽ अहाँ ई बातक नहि देख सकैत छी। आब तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। दोसर दिन जे बचल बात अइ दोसर दिन कहब। हाँ, हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।